के देखला बाद या किछ आर दे। हाय। हेलो। आप कहाँ से हैं? मैं बिहार से हूँ। बिहार में कहाँ से हैं? बिहार में मधुबनी से। अरे वाह, अहाँ मधुबनी से छियै? मतलब आइ तक सुनने रहियै कि जे मधुबनी के लड़की सब बड़ खूबसूरत होइ छै। आइ देख रहल छी कि यार सचमे बड़ खूबसूरत होइ छै। सही बात छै की? हाँ हाँ बिल्कुल। ओना अहाँ कतऽ छी? हम अहाँके पड़ोसी, दरभंगा। अच्छा। तहन तऽ अहाँ पास के छी। हाँ हाँ बिल्कुल। अगर अहाँ फ्री छी तऽ काल्हि चलू, अहाँके श्यामा माइ मंदिर घुमा दै छी। किया यौ, सीधा विवाह करे के मन होइया की? मतलब एना कोनो मन नहि छै, लेकिन मतलब अगर अहाँ कही तऽ मतलब धोती कुर्ता हम साथ लऽ के आयब मंदिर, तऽ अगर अहाँ तैयार छी तऽ कऽ लेबै। अच्छा, सच कहै छथिन। दरभंगा के लड़का सब ना बहुत छिछोरा होइ छथिन। चलू चलू निकलू एतऽ सँ। अरे अरे सुनियौ तऽ। मोरो से बेसी अहाँ पागल छियै, मधुबनी वाली दिल लके भागल छियै।